स्वागत अछि अहाँ सबके फेरसँ एकटा नवका ब्लॉगमे। ई ब्लॉग छै अहाँके सोम दिनका और हमसब जा रहल छलहुँ हेँ पार्टीमे। तऽ एतऽ देख सकै छियै जे ओलाके इंतजार कऽ रहल छी और एतऽ हमसब गोटे खड़ा छी। तऽ भेँट करै छी पार्टीमे। तऽ एतऽ हम पहुँच गेल छी। हमसब गोटे झाजी अपन कलीग सबसँ भेँट करऽ गेलखिन हेँ। तऽ ई देखियौ हमर परी केहन लागि रहल छै से अहाँ सब कमेंटमे कहियौ। आओर सबगोटे अन्दर जा रहल छी। पार्टी हॉल जे छलै से अहाँके अशोका रोडपर छलै हन। एतऽ जे छै हमर शिवांशके खाली पानी पूरी चाही, तऽ एतऽ स्टॉल लागल छलै हन पूरा, जे अहाँके खेबाक यऽ चाट पानी पूरी बहुत रङ्गके चीज छलैए। तऽ एतऽ हमसब पानी पूरी खाइ लए गेलहुँ। ई देखियौ एंट्री गेट कतेक सुन्दर सजायल छै। आओर एतऽ देखियौ लड़का लड़कीके लेल छलै हन एकदम सजावट कयल, एतऽ सोफा तोफा लागल छलै। तऽ हमहूँ सोचलहुँ जे कनि बैसि रहै छी, फोटो शोटो कऽ लै छी, किएकि ओहि टाइममे केओ आयल नहि छलखिन यऽ। तऽ एतऽ देखियौ कते बढ़िआँ सजावट कयल छै। तऽ हमसब जे छै से कनि फोटो शोटो ओतऽ खिचा लेलियै। कनि लाजो होइ छलै कि ऑफिसके केओ देख नहि लिअ। तऽ वीडियो जे छै तैँ हम जादा बनाओ नहि पायल छियै एतऽ खाना पीना किछो। तऽ हमसब कनि पहुँचल रहियै जल्दिए 8 बजेमे आओर भीड़ जे छै से 8:30 बजेके बाद एलै। तऽ ई देखियौ हमसब जा रहल छी। एम्हर ई छथिन झाजीके मैम छथिन, ई बॉस कहि सकै छी, हँ बॉस छथिन। ओतऽ सबगोटे आइ हमर परी छै से हुनका कोरासँ उतरिते नहि छलैए, तऽ वएह सब बात कऽ रहल छथिन। हम एतऽ साइडमे छलहुँ हन। एम्हर देखै छियै बहुत ज्यादे स्पेस छलै हन आओर एकदम अपन अपन खाउ पीबू निकलू। तऽ हम तऽ ज्यादा खाना पीनाके शूट नहि कऽ पेलहुँ, किएकि बुझि सकै छियै ऑफिसवला छलखिन हेँ तऽ कनि आउट फील होइ छै। तऽ जे कनि मनि हम शूट केलहुँ तऽ सोचलहुँ अहाँ सबके देखा दी। आ तऽ देखियौ आइसक्रीम खाइ लए गेलै शिवांश, तऽ ई कहलकै हमहूँ जायब। आओर ई खेलकै कथी कोन ओहिमे आइसक्रीम नहि छै, कोन खा रहल छै ओ। आओर एतऽ देखियौ सबगोटे आइसक्रीम लेलियै आओर आइसक्रीम खा रहल छियै। परीके देखियौ, परी कते सुन्दर फोटो खिचा रहल छै से देखियौ अहाँ सब। आओर एतऽ शिवांश छै हमर। एम्हर जे छै अपन खाइ पीबैके पूरा स्टॉल बढ़िआँ लागल रहै। आओर हम जे छलहुँ से देखियौ शरारा जे किनने रहौँ किछु सोचिके, किएकि एतऽ बेसी लोक शरारे पहिरने छलै। ई निकलै कालके छै, खेनाइ पिनाइ हम नहि रिकॉर्ड कऽ पेलियै। निकलै कालके छै, निकलै कालमे हम पान लेलहुँ, कहलहुँ पान खा लै छी। तऽ हमर बौआ कहलकै मम्मी हमहूँ खायब, तऽ कहलियै लऽ लै छी। तऽ 2टा पान लेलहुँ। तऽ एतऽ देख रहल छी हम पान खाइ इन्तजारमे लागल छी। बाँकी खाना पीना खेलियै ओ रिकॉर्ड नहि केलियै, किएकि हमरा गोदीमे बौआ छलैए आओर ई छलखिन हेँ अपन उम्हर ऑफिस सबके दोस्त सबके साइडमे, तऽ ताहि दुआरे बेसी किछु तऽ रिकॉर्ड नहि भेल। बाँकी हमर लुक अहाँ सबके पता चलिए रहल हैत, तऽ कमेंटमे जरूर कहब कि हम केहन लागि रहल छियै। आओर एतऽ देखियौ हम पान लऽ एलियै हन, पान खा रहल छियै। पान खेलाके बाद से हमसब घरके लेल निकलि गेलियै आओर एतऽ गाड़ीके इंतजार कऽ रहल छियै, ओला बुक कऽ रहल छियै। तऽ केहन लागल अहाँ सबके ई छोट छिन ब्लॉग से कमेंटमे कहब आ फॉलो जरूरसँ जरूर करू, सपोर्ट करू अहाँ सब, तहन नीक लागै छै वीडियो बनबैमे।